हाल चाल यऽ सब गोटाके जय माता दी। तऽ आइ पाँचिम पूजा यऽ, लेकिन दिन यऽ आइ पूजामे 5, लेकिन माँ कुष्माण्डेके पूजा आइयो पड़त तिथि हिसाबसँ। पूजा प्रारम्भ होइवला यऽ। मैया रानीके सब गोटा हमर चैनलके माध्यमसँ आइ प्रणाम कऽ लिअ। एखन पूजा करऽ हमहूँ आयल छी आओर सब गोटा पूजा करऽ एखन आबैया सुबह सुबह मैया रानीके दरबारमे। पूजा पाठ खत्म केलहुँ, जा रहल छी आब घरके ओर। मनिहारा गलीमे देखियौ आरती समयमे किचमिच भीड़ यऽ, भीड़ तऽ एखन आरतीमे यऽ, मैया रानीके प्रांगणमे यऽ। आजुक भीड़ देखियौ, प्रांगण पूरा भरि चुकल यऽ। वीणा पुस्तक धारिण्यै च धीमहि तन्नो राम प्रचोदयात्। जनकात्मजायै च धीमहि तन्नो गायत्री प्रचोदयात्। प्रसादी वितरण में सब गोटा जा रहल यऽ। वेद पुरुष भगवान की, यज्ञ नारायण भगवान की, इस मंडप में आवाहित पूजित सभी देवी देवताओं की, गणेश गजानन गणेश की नमः पार्वती। कष्टहर रोगहर शोकहर दुर्गहर दारिद्र्यहर पार्वती के प्रियवर हर हर महादेव। बाहर में अपने स्थान के बनेने रही। प्रसादी वितरण में जा रहल अछि, सबके अपन अपन जगह पर जे जतऽ छै ओतै प्रसादी पहुँच जेता। कनी समय लागत, पंडीजी सब जा रहल छी, सब जा रहल छथि, लेकिन वो जरूर पहुँच जेता। पंडीजी सब जाइ छथि। प्रतिदिन माननीय अध्यक्ष महोदय के आदेशानुसार मंदिर के देखै छियै बच्चा के फ्यूचर आर्मी छै, देखियौ कते छोट छै आ यूनिफॉर्म कोन पहिने दोनों देखैत ननैद। माहौल देखियौ, भीड़ के माहौल देखियौ। प्रदत्त कयल गेल अछि एवं प्रकार प्रसादी वितरण में सहयोग। आरती खत्म भेलै आ सब बच्चा तंग करै छै अपना माँ के कि नहि हम यहाँ पर झूलब, हम यहाँ पर झूलब। और इहो छै झूला, ई तऽ खाली है, ई झूला पर देखियौ कते भीड़ छै। सब कहै छै अपन माँ के नहि हमरा झूलाओ। आरती आजुक आरती खत्म भेल और केहन लगलै आरती अहाँ सब बतबै नहि छियै, कमेंट कए कऽ बताउ जरूर, आ जरूर ज्यादा से ज्यादा शेयर करियौ वीडियो के। बहुत धूमधाम से आजुक कीर्तन प्रारंभ यऽ, धूमधाम से भए रहल यऽ। काशी पूजा के कीर्तन बहुत धूमधाम से भऽ रहल छै। मंदिर के प्रचारक महोदय सब सेहो कीर्तन में मगन यऽ। कीर्तन अध्यक्ष महोदय छथि, खूब मगन छथि। केहन लगलै आजुक वीडियो जरूर कमेंट करब आ ज्यादा से ज्यादा शेयर करबै। अहाँ सब शेयर नहि करै छियै, ज्यादा से ज्यादा शेयर करियौ। ई आदर्श ग्राम नेवट के दुर्गा पूजा छै यौ, ज्यादा से ज्यादा शेयर करियौ।